मैथिलीक समस्त स्नेही अनुरागी श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, आइ चैनलके मदे किछु हमरा कहऽके विचार भेल, ओहि दुआरे लाइव एलहुँ हँ। आ सभ गोटाके हम प्रायः सभ एपिसोडमे जनतब दैत रहै छी जे ई चैनल मैथिलीक सिनेही, ई हमर संकल्पना बहुत पहिलेसँ स्टूडेंटे लाइफसँ हमरा दिमागमे ई बात छल जे पुस्तक पोथी सब तरि नहि भेटै छै, पैसा रहलाके बावजूदो नहि भेटै छै। दोसर इहो देखलियै जे ओतेक पलखैतो नहि रहै छै लोकके जे जहाँ तहाँ जाइ तऽ पुस्तक नेने जाइ आ रस्तामे आब गाड़ीमे पढ़ै छी। एगो समय छलै हमहूँ सब ट्रेवलिंग करै छलियै तऽ मैगजीन वगैरह सबमे पढ़ै छलियै, परञ्च आब ओ देखलियै जे ई डिजिटल दुनिआ जहियासँ एलै हँ, ई डिजिटल दुनिआ अयलासँ क्रान्तिकारी परिवर्तन एलै, हर चीजमे परिवर्तन एलै। रेडियो लुप्त भऽ गेलै, सभगोटा अनुभव करैत हेबै, रेडियो लुप्त भऽ गेलै आ आरो चीजसभ लुप्त भऽ रहल छै। हाथक घड़ी लुप्त भए गेलै मोबाइल अयलासँ, हाथमे लोक आब घड़ी पहिरनाइए छोड़ि देलकै, मोबाइलमे टाइम रहै छै। तऽ ईसभ तऽ खैर समयके सङ्गे ईसभ परिवर्तन शाश्वत छै। ईसभ परिवर्तन अपना ई की कहि सकै छियै, ई अपना अपन सबके जे प्रकृति अछि, प्रकृतिके सङ्गे हमरा अहाँके चलऽ पड़त। जेना जेना साइंसमे विज्ञानमे उत्तरोत्तर प्रोग्रेस भऽ रहल छै, नया नया जे छै से उपकरण सब अबै छै। जे चीज पहिले पैघसँ पैघ कैमरामे सम्भव होइ छलै, ओ आब साधारण एकटा एंड्रॉइड फोनसँ जे छै से अहाँ कऽ लै छियै। एकटा बड़ बड़ पैघ उपलब्धि भेलै। तऽ ओहि सबके देख कऽ जे छै से मोनमे कल्पना तऽ स्टूडेंटे लाइफमे आयल छल। तकर बाद प्रैक्टिस लाइफमे हम एलहुँ, मेडिकल प्रोफेशनसँ जुड़ल छी, सभगोटाके जनतब दैत रहै छी हम। आयुर्वेदिक मेडिसिन आ विद एलोपैथ मतलब दुनूके लऽ कऽ जे छै से हमर प्रैक्टिस चलैए। आ साहित्यिक रचना सब जे छै से होइते रहै छै बीच बीचमे, ओ लगातार कंटिन्यूअस ओ एकटा हमरा हैबिटमे अछि। सब दिना जे छै से हम किछु ने किछु नया चीज लिखै छी, लिखबाक प्रयास करै छी, सार्थक चीज लिखबाक प्रयास करै छी। आ प्रायः अहाँ सबके कमेंट सब अबैत रहैए, कमेंट सब पढ़ै छी तऽ बुझाइए जे नहि अहाँ सबके पसिन पड़ैए। तऽ श्रोतागण, एखन तक केओ गोटा जुड़लहुँ हँ नहि, से तऽ हम उलहन दै छी एहि दुआरे जे हम फेसबुक पर मे अहाँ सबके सब गोटाके एखन 10 मिनट पहिले जे छै से हम आगाह कऽ देने रहौँ जे हम आबि रहल छी लाइव। अयबाक जे छै से प्रयोजन हमरा आइ बुझना गेल, तैँ हम एलहुँ हँ। तऽ आब हमरा मुख्य मूल बिन्दुपर अबै छी। हमर जे संकल्पना छल जे किताब जे छै से सभगोटा नहि कीन पबै छियै या नहि भेटैए किताब पोथीसभ, वास्तवमे ओ आब नहि भेटै छै, तऽ हम ओहि पोथी सभमे सँ जे छै से मैथिली कथाके कालजयी रचनाकार सभ जे छथि हुनकर रचना सभ हमसभ हम जे छै से नित्य रखबाक प्रयास करै छी। आब ओना कहियो काल जे छै से छुटि जाइत हैत, लेकिन हम प्रयास करै छी जे नित्य अहाँ सबके लेल नव नव रचना हम राखी। काल्हिओ हम जे छै से राजकमल चौधरी जीके एकटा अभिनव रचना रखलहुँ, अहाँ सबके प्रतिक्रिया सब भेटैए, नीक लगैए। श्रोतागण, अहिना मातृभाषाके अनुराग सब गोटाके मोनमे बनल रहए, ई हमर आकांक्षा। तऽ आब हम जे कहऽ चाहै छी मुख्य बात ई जे मैथिलीसँ सभगोटा स्नेह रखियौ, स्नेह करियौ। ई अपन मातृभाषा भेल। मातृभाषा माँके भाषा होइ छै, सभगोटा जनै छियै। मातृभाषा जे होइ छै ओ माँके भाषा छियै। आ एहिमे जे छै से स्नेह छै, उएह स्नेह छै जे माँके सङ्गे स्नेह होइ छै। तऽ ताहि लए कऽ एहि भाषामे जे भी रचना हम रखै छी ओ बढ़िआँ रचना सब रखै छी, इन्स्पिरेशन फुल रचना सब रहै छै। तऽ ओहि रचना सबके जे छै से कनि पलखतिमे हम ई नहि कहै छी जे अपन समय अहाँ क्रिएटिव जे कोनो काज करै छी ओ छोड़िकऽ पलखतिमे सुतैए बेरमे कखनो एगो पूरा कथा सम्पूर्ण कथा सुनियौ। ई हमर कहैके उद्देश्य आजुक जे ई हमर लाइव अछि, एहिमे लाइवमे आबैके हमर मुख्य उद्देश्य इएह अछि जे सम्पूर्ण सुनियौ। सम्पूर्ण सुनलाके बाद अपन कमेन्ट जरूर लिखियौ। कोनो जरूरी नहि छै जे अहाँ हमर पॉजिटिवे बात लिखू। एहिमे अहाँके कोनो अगर नकारात्मक बात बुझाइए, कोनो हमर नकारात्मक पक्ष अहाँके दृष्टिगोचर होइए, ओहो परमे अहाँ अपन फोकस कऽ सकै छियै। अहाँके स्वस्थ आलोचनाके हम सुस्वागतम। तऽ इएह बात हम कहैके लेल जे छै से आइ एकटा छोट छिन लाइव आइ हम अहाँ सबके समक्ष पहिल बेर हम अपना एहि पेजपर काल्हि प्रयास कयने छलियै। काल्हि किछु टेक्निकल प्रॉब्लम आबि गेल छलै, ओहि दुआरे जे छै से ओ प्रयास सफल नहि रहल। तऽ आइ हमरा मोनमे भोरेसँ छल जे नहि, श्रोतागणसँ हमरा जे छै से किछु गोटप्पी केनाइ जरूरी अछि। हमर सब्सक्राइबर बहुत गोट सब्सक्राइबर सब जे छी से एक्टिव छी, हम देखै छी हुनकर सबके यूट्यूबपर मे रेगुलर कमेन्ट अबै छै। तऽ एक्चुअली होइ छै कि श्रोतागण, हम बतबै छी, ई डिजिटल दुनिआँमे जतेक भी यूट्यूबर छथि, अगर कमेन्ट अहाँ करै छियै, ओहि कमेन्टसँ जे छै से यूट्यूबरके ई होइ छै जे नहि, हम जे किछु अहाँके सबके समक्ष दै छी तऽ ओ चीज अहाँ सबके पसिन पड़ैए, ओसब चीज जे छै से अहाँ सबके लेल हितकारी अछि। तऽ एहिसँ की होइ छै जे हमर मनोबल आओर बढ़तै, आओर नीकसँ नीक चीज हम प्रयास करबै। बहुत साहित्य छै श्रोतागण हमरा लगमे, तऽ एहन ओकरा कहि सकै छियै जे मोटिवेशनल छै। ओ एतेक मोटिवेशनल छै जे सुनऽमे अहाँ सबके बोरियत नहि हैत, ई हम गारंटी लै छी, नहि नहि हैत बोरियत। तऽ ओहो विदेशी रचनाकार सबके, जिनका सबके नोबेल प्राइज भेटल छनि, हुनका सबके कथा संग्रह, लघु कथा सब जे होइ छै, ओसब सब हमरा पासो ओसब संग्रह अछि। तऽ हम प्रयास इएह करै छी जे एहि मैथिलीक सिनेही चैनलके जे छै से सिर्फ साहित्यके एहि विधाके लेल कथा, किछु किछु अपन अपन मौलिक हमर सङ्गीत सब रहैए, किछु किछु मौलिक कविता सब रहैए, ओसब हम रखै छी। हमर इएह प्रयास रहैए। तऽ बेसी कथा एहिमे हम रखने छियै। बहुत सारा कथा छै हरिमोहन बाबूके। हरिमोहन बाबूके तऽ मैक्सिमम रचना हम दऽ चुकल छी। किछु रचना आर छनि हुनकर बाँकी। कोनो भी रचनाकारके एकटा दायरामे बान्हिकऽ रखनाइ ई तऽ हमरा असम्भव बुझाइए। बहुत किछु ओ जे छै से हँ लिखिकऽ पाण्डुलिपिमे जे छै से एखनो छै, हमरा जे जहाँ तक संज्ञान अछि, तऽ ओहोसभ छपतै। हुनकर बालक छथिन, हुनकर जमाए छथिन, सभगोटा छथिन, ओसभ एहिपर मे ध्यान केन्द्रित करथिन। हरिमोहनो बाबूके रचना भेटत। राजकमल जीके सेहो अधिकांश रचना देने छी, आओर किछु किछु छूटल अछि, ओहो सब प्रयास करै छी जे अहाँ सबके निरन्तर हम दैत रहब। एम्हर एकटा आर साहित्यकार श्री अर्धनारीश्वर जी, हिनकर रचना सेहो हम राखि रहल छी। हिनकर रचनाके सन्दर्भमे हम अहाँ सबके ज्ञापन देने रही जे हिनकर रचना किछु लीकसँ हटिकऽ छै। हिनकर रचना एहन रचना छै जाहिमे इतिहास आ विज्ञान दुनूके समन्वय छै। आब सोचि सकै छियै जे इतिहास आ विज्ञानके साहित्यके सङ्गे लऽ कऽ ई चललखिन हँ। एतेक सुन्दर हिनकर रचना सब छै। गम्भीर रचना लिखने छथिन, बड़ा सारगर्भित रचना लिखने छथिन। विज्ञानके शब्दावली मैथिलीमे भेट जायत, देखबै कार्बन डाइऑक्साइडो तकके नाम जे छै से मैथिलीमे रखने छथिन। तऽ ईसब हिनकर खूबी छनि। तऽ अर्धनारीश्वर जीके रचना सेहो रखलियनि हँ। एहि बीच बीचमे किछु पाठ्य पुस्तकके 10वीं आ 12वीं वर्गके जे हमर छात्र लोकनि छथि, हुनका सबके लेल जे छै से सेहो हम पाठ्य पुस्तक जे छै, ओहि पाठ्य पुस्तकमे सँ रचना जे छै से हम निरन्तर प्रयास करै छी जे ओ रखै छी। जेनाकि अरिपन छै, दुर्वाक्षत छै, तकर बाद हँ तिलकोर छै, ईसब जे छै से पाठ्यपुस्तक छियै 9वीं 10वीं 11वीं 12वीं सबके। तऽ एकरा सबमे, एहि पाठ्यपुस्तकमे जे भी परीक्षोपयोगी सामान छै, चैप्टर सब जे परीक्षामे निश्चित पुछबे टा करतै, तऽ ओहि सब चैप्टर पर विशिष्ट जे छै से हम फोकस कयने छी। ओकरा सर्चमे जेबै, सब्सक्राइब कऽ लिअ सबगोटा चैनल। अखनो कहि रहल छी जे सबगोटा सब्सक्राइब कऽ लियौ चैनलके आ सब्सक्राइब केलाके बाद नोटिफिकेशन बेलके ऑन कऽ देबै। जखने हम कोनो नव रचना रखबै, ओ रचना जे छै सहज ढङ्गसँ अहाँ सबके उपलब्ध भऽ जायत। तऽ बेस श्रोतागण, अहाँ सबके बहुमूल्य समय हम लेलहुँ हँ। अहाँ सब जे छै से कनि एकरा एहि चीजपरमे ध्यान देबै। मैथिलीके सिनेहीसँ सिनेह करियौ सभगोटा। एहि मैथिलीके सिनेहीपरमे जे छै से हम लगभग हमरा ई प्रयास अछि जे मैथिली साहित्यमे जे किछु भी छै ओ हमसभ एहि चैनलपर मे राखब। ई हमर संकल्पेके दिन, जाहि दिन हम संकल्प लेने रहौँ, ओहि दिना हम जे छै से ई चीज डायरीमे लिखिकऽ राखि लेने रहियै। तऽ ओसभ चीज निरन्तर अहाँ सभके समक्ष राखि रहल छी। आ आरो चैनलसभ अछि हमर, जेनाकि एकटा शॉर्ट गीतके मनभावन गीतमाला अछि, तऽ ओहियोके सन्दर्भमे किछु कहऽ चाहै छी जे ओकरो ओकरोपर मे जे छै से ध्यान दियौ सभगोटा, नीक लागत। बढ़िआँ जतेक भी कालजयी गीतकार सब छथि, हुनकर रचनासभ आ स्वरोमे रफी साहब, मुकेश, किशोर दा, जतेक भी छथि, मन्ना डे, हुनका सबके जे भी बढ़िआँ बढ़िआँ गीत सब छै, ओसब गीत हम रखलहुँ हँ। किछु डेढ़ गीत सब सेहो रखलहुँ हँ। तऽ अहाँ सबके केहन लगैए ई चैनल, एकर तऽ बात ई बात तऽ हम तखने बुझबै जखन अहाँ सबके प्रतिक्रिया कमेन्टके रूपमे हमरा तक एतै, तखने ने। तऽ इएह बात कहब जे सभगोटा मैथिलीके सिनेही सब सिनेह करियौ। सिनेह करैके मतलब ई भेल जे जे भी रचना देखै छियै, ई कोनो जरूरी नहि छै एके दिनमे 3 गो रचना अहाँ देख लियौ, तहन ओ अहाँके साहित्य नहि बनतै, तहन ओकरा अहाँ साहित्य नहि कहि सकै छियै। ओ हम ई कहब जे पलखति जखन रहए, आब कखनो सुतैए बेरमे छी, इयरफोन लगा लेलहुँ आ रचना सुनि रहल छी, ओ अहाँके सुनऽमे नीक लागत। अहाँके रचना सब एहन एहन चेतनापूर्ण रचना सब हम ओहिमे रखने छियै जे कखनो कखनो हम अपनो जे छै से अपन रचना जे छै से सुनै छियै। बोरियतमे जे रहलहुँ, खाली टाइममे रहलहुँ, तऽ कोनो कोनो प्रिय रचना जे छै से हमहूँ सुनै छियै दोसर मोबाइलपर। तऽ ई एहि हमर आइ जे छै लाइव अयबाक जे हमर उद्देश्य छल, से मूल उद्देश्य इएह छल जे अहाँ सबके ई ज्ञापन दी। कोनो जरूरी नहि छै जे एक दिनमे अहाँ 5 गो रचना हमर देखू, अहाँ एके गो रचना देखू, लेकिन ओकरा सम्पूर्ण देखियौ। सम्पूर्ण देखलाके पश्चात अपन कमेन्ट जरूर यूट्यूबपर मे लिखियौ। कमेन्ट यूट्यूबपर मे लिखबै तऽ ओहिसँ हमरा मोटिवेशन भेटै छै। हम चाहै छी जे अपन साहित्य जन जन तक पहुँचै। आब सोचै छी, सोचि सकै छियै, मोबाइल एकटा एतेक सुन्दर आ छोट डिवाइस छै जे हरदम अपना सबके सङ्गमे रहैए। कतहु जाइ छियै, यात्रामे छी, कतहु छी, मोबाइल तऽ सङ्गे रहै छै। तऽ कहैके मतलब ई मोबाइलमे यदि सब ईसब साहित्य आबि जेतै, मैथिली साहित्य, तऽ ई अहाँ सबके लेल, सब गोटाके लेल एकटा उपकारी चीज हेतै। किताब ताकऽ नहि पड़त। एहिमे जेनाकि हरिमोहन बाबूके देलियनि हँ तऽ चरचरीसँ, खट्टर काकाके तरङ्गसँ, प्रणम्य देवतासँ, आरो बिछल कथासँ, सबमे सँ जे छै से हिनकर जे छै से रचना सब हम राखि रहल छी। तऽ बेस श्रोतागण, बहुत टाइम लेलहुँ अहाँ सबके। जाइत जाइत एके गो बात कहै छी हमर श्रोता, चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे, देशमे रहै छी वा विदेशमे, जतऽ कतहु रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सब पर बरसैत रहए। शुभकामनाके सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।